अरे सुन रे डिलरबा तोरा मुंह में होता घाव रे, आ 2 महीना के खा गेला गहूम और चाउर रे। आ सुन रे डिलरबा तोरा मुंह में होता घाव रे, आ 2 महीना के खा गेला गहूम और चाउर रे। बुझाउ त बाजार खा डिलरबा के जे 2 महीना के चाउर आ गहूम खा गेल हनका। आय आ हमरा जे 1 महीना के देलक हन गहूम या चाउर। बुझौ त अते कहीं दलाली भेलै हन, अते कहीं जे घोटाला भेलै हन। की करू, मजबूर में जाकऽ लै छी, मजबूर में जाकऽ दोसरे कोटा में चलि जाइ छी हम, दोसरे कोटा में। की कहै छै का, एहि कोटा में से नाव कटा कऽ आ दोसरा कोटा में नाव निकालै छै। ई बहुत माथापच्ची करै है, जनता के लुटि रहलै हन। आ 2-2 किलो काटि लै है चाउर आ गहूमो। आय बुझियौ त घर पर हमरा ओहिना सब चीज पड़ल हेतै जहितै। कहलियै हम अपना बेटी के दाइ गे जे दे, आँय आ से घेर कऽ राखि लेलकै हमर बेटी। नहि गे माय, तू रहै छी तऽ बड़ नीक लगैया, तू रहै छी तऽ बड़ नीक लगैया। अरे बुझै छियै हमहूँ माय बेटी के रिश्ता अटूट होइ, आँय लेकिन आखिर कते दिन, अरे कते दिन रहबै बेटी ओहिठाम? बेटी ओहिठाम जे रहबै लोक की कहतै? साइकिल के लोक की कहतै हमरा? आँय? काकी बाप रे बाप, बाप रे, अरे बाप रे बाप रे, बहुत पता क्या चल रहा है रे, निक नहीं होता बाजार गिरता रे। काकी अरे बाप रे बाप, काकी नग में गलती अरे भऽ बाप गेल, रे बाप, गलती भऽ गेल हमरा, अब गलती नहीं भऽ गेल। गाड़ी नहीं पर अरे बाप रे बाप रे जे बाप रे। लगतै खर्चा एक्सरे में हम एक्सरे करा कऽ गाड़ के ट्रीटमेंट करा देबो। भेजा वाला मरकी वाला टुनकी वाला रे, एक त रही पहले से हमरा आ तोड़ देला सौरा धुआ जोन का छोरा भक तू हमर डर। बाप गलती रे। भऽ गेल काकी, गलती भऽ गेल हमरा से। अच्छा गलती भऽ गेल धोखा में छोड़बौ नै, छोड़बौ नै सौरा धुआ, पंचायती बैठेबौ, केस फौजदारी करबौ, थाना पुलिस उतारि देबौ। अरे बाप रे बाप रे बाप रे बाप रे बाप तऽ लेनी के देली पड़ि जेतै का, कहे कोर्ट कचहरी हम चलि जेबै, थाना पुलिस में चलि जेबै। आइ आ कहीं थाना पुलिस में गई त हम धराइए जाब का। रे सौरा इससे धुआ बढ़िया है कि जल्दी भागै छै। रे हे जा वाला रे मरकी वाला काकी, रे रे बहुत पता चल, चल हमरा घर का छोड़। हम चलै छी। अच्छा हम चलै छी। भाग तू भाग, एक तो पहले ससुरा हमर दुनिया छोड़ के चल गेल रहे आ आ तब इस सारा दुआ हे जा वाला मरकी वाला आ हमर दांत तोड़ देला। रे हे जा वाला रे, रे मरकी वाला भगला कत रे, रे सारा दुआ रे हम न राड़ छियै रे, रे अखनो हमरा घर में बेटा पुतहु छै रे, तोरा छोड़तौ न, तोरा की बुझाइ छौ जे नहि चिन्ह लियौ रे? रे तू मन सुखा के बेटा छली, चिन्ह गेलियौ, जाइ छौ घर में कहै लए बेटा पुतहु के, आइ तो नहि घर घुसि के ससुर लग तऽ फेर हमर नाम ने। अरे बाप रे बाप, आहा हमर दाबा गेलै हमर कोटा लाबेला, से अभी तक नहि अलै। बुझाइ छै जतऽ जाइ छै ओते सटि जाइ छै। आइ सबेरे सकाल एतै तऽ नहि जेतै खेत बाड़ी बाग करबाबेला, से नहि हमरा बुझि पड़ै कि जानू डीलर बा ओकरा बोरा उरा न तऽ उठबाबे लगलै कि की करे लगलै। से कहती के नहि डीलर के जे हँ हम जाइ छी घरे, हमरा काम काज है। से इमहर दवा जिन्हिए गेल तिन्हिए सटि जाइ छी। आँय गुगुन मुँह हाँ बोलैत नहि होतै ओता परी, आ चिपकल होतै ओता परी, जे जे कहैत होतै से से करैत होतै। आँय आ ई नहि कहत जे हमरा घरे काम काज हम जाइ छी सबेरे सकाल, से नहि। बाप रे। जा जा जा, हाँ हाँ ए की भेलै? जा ई मर्दवा बिन भाग के किया साइकिल पटक के चलि गेलै? आँय देख तऽ सबटा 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 देख चारू के अथी कऽ देलकै। ये की भेलै ये? आँ कथी भेलै? चक्कर बोललै कंठ उंठ जाय बंद हो गेलै मर्दवा। पैदल खसा काम काज के डर से घर में घुसियाल रहै है। देखो मर्दा ये कथी भेलै ये? ये ये कोन फुटा में गया हवा की भेलै? या, की भेलै कनिया? देख छी ना। साइकिल एना कतरा फेकल है कन बुझाक। गेल छलनि कोटा लाबे ला बेटा। हाँ। आ एलै आ हले साइकिल के पटक देलकै, अन्न पानी के पटक देलकै, भागले घर में कथी ला कथी ला। घर में भागले? हाँ। किया? की जाने गेलै की क के एलै, कोन कुकरम क के एलै से। बौआ। जे घर में घुसि गेलै। ए ढोलबा। ढोलबा रे। रे घर खोल रे। ए। ये। ले बुझी आया निकाल ले की भेलो किया पलंग तो में निकाल छ बाबू के बारी बंद करो ना। अरे निकलो से ना किया रे निकल। बाहर निकाल। तऽ हम धरा जेबै तऽ 3 अरे कथी के लिए है कथी ला धरा जेबी है हम के जाने गेले कथी हिनकर बेटा निकलू नहीं है बाहर बाहर निकल। ले बाबू हम नहीं निकलबा देखी ओ के बाहर निकल हो हाँ सैसरी बुढ़िया नहीं हा हाँ। एकरा धक्का मार देलिए हन। देख लहू देख ओकर दांत लहू टूट गेलै रान बुढ़िया के बुढ़िया जे गेलै 4 दिन होले बुढ़िया के गेला बुढ़िया अभी तक ला सकल हा अकेले हम कितना काम करत रहे सब काम हमरा करे अकेले करे पड़े आ बुढ़िया जहीं जाए है हुए जाके लसक जाए पता ना कौन रंग के बुढ़िया है आय अइते ना बुढ़िया तब बुढ़िया से देखे कितने लड़ाई करबे अरे बाप रे बाप आह, my गे my रे बाबू की भेलै? ये कनिया ये कनिया ये हम नहीं जियब ये कथी भेलै झगड़ा कानै छै या बतै छियै ये कत्ते गेलियै देखबै माय के कथी होलै जा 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 बाप रे बाप रे बाप रे हे। बाप। की भेलै देखी देखी 20 बेर एकरा मना करै छलियै कि बेटी आ नहीं जो दवाद पिए करो मार पीट के डांर पीठी तोड़ देतको तोड़ देलको ना दवाद जा तोड़ देलको ना डांर ओना केना करै छियै बाप रे बाप रे बाप रे कहिया रुपया लगावेला बेटी के कहिया रुपया लगावेला अरे बाप रे रे बेटा रे की रे हमर भेलै? माय नहीं तोड़लकै डर रे त के तोड़ देलको डांर रे आबै छलियो ना स्कूल लगल ई बहक पता मनसुखा के बेटा ढोरबा आइए हो न धक्का मारका रा रा मौगी के आ डर तोरिए देलक बाप रे बाप अरे बाप ई रे मनसुखा के बेटा ढोरबा तोड़लको अरे। तो हैं हैं गई बाप रे बाप रे बाप औ देखल का रे तोरा जो आंख मेरा तोड़ी दे छलै बहक पता उठा के खड़ा कऽ देलको आ 9 2 11 बुझी 9 2 बुझी 11। हैं ई त उहे बात भऽ गेल कि केकरो मर्डर कर त घर में घुसि जेतै हैं उ शर्मा के एते मजाल कि हमरा माय के डांट तोड़ देतै आ घर में ढुकि जेतै ओकरा से डांट जुर्माना लेने छोड़बै नहीं नहीं तो थाना पुलिस कोर्ट कचहरी उतार देबै चल चल तू हमरा साथ चल चल पकड़ लो चल आराम से चल आराम से। बाप रे बाप कहलियो बाबू पहिले एगो गरम पट्टी के चल करा दिहे चलू ना चला पहिले करा दे चलबै चुपले। तऽ करा दे। बचल खसुआ ढोरबा हमर सास एक तऽ पहिले से रार छल आय आर ओकरा डार तोड़ दे आय जाइ छै आय बचल खसुआ के आय झाड़ुए झाड़ुए आय मारबै खाली एक तऽ पकड़ा देखा बूढ़ जेतै के तब। शरीर छलै कन आ तेहन धक्का मारलकै जे हमर माय के डांट तोड़ देलकै बताइए हैं? तऽ ई आ बूढ़ के हड्डी ज्वाइंट होतै आब होतै कि नहि होतै कितना पैसा रुपैया लगतै उहे ने कहै छी शरीर में ई केना केना कऽ के इलाज बारी करेलियै हन कहलकै तत्काल डाँड़ में गरम पट्टी बान्हि ले तऽ डाँड़ में गरम पट्टी बान्हि देलियै चलू ना, आइ बजर आ ई खसुआ के सरवा आइ डाँड़ कते तोड़ के एकरा मार मारबै। अपाहिज कऽ देलकै निकलू ना ई अभी यै। से लऽ के क्रिया काम तकरा करे हाय कहाँ गेला हाय बाहर निकल मार सुखा बुढ़वा खसुआ कहाँ गेली? निकल बाहर ई जे हमरा रान में के डाँड़ तोड़ गेल तऽ निकल बाहर निकल तू बाहर हैं कोई कहे वाला नहीं ओकरा बुझ बुझा अरे कथी बुझा कथी बुझा बेटा के तू चबासी दे छा कि जे मन से बौआ मंगला तोरा बुढ़ छा तोरा हम डाँड़ तोड़ देबा डाँड़ तोड़ देबा हम बजरा सब अच्छी अहाँ कमाय रास्ता छोड़ के नहीं चलत रहे बीच रास्ता पर खड़ा अहाँके रहो। सास पति रतौनी मारले छै हाँ। घर वाला के हमरा घर लके किया रतन मारले तऽ अहाँके साँय के रतौनी धोले अहाँके किया तोड़लकै डाँड़ कहाँ गेला पलका निकाल ओकरो हम डाँड़ तोड़ देबै डाँड़ जेना रे हमरा रान में के डाँड़ तोड़लकै तेना तऽ ओकरो हम डाँड़ तोड़ मंगला देबै बौआ देख तब हम शांति बदला से काम सकते। ले शांति से काम कथी ले शांति से काम गलती से लग गया होते ई कोन के शरीर है कन ई बेटी यहाँ से आबै छलै कन ओतऽ से घुमि कऽ अरे आ तब जा गलती के से एकरा भऽ डाँड़ तोड़ गेलै ना देलकै। गलती से हो गलती गेलै जान ना। बुझि के धक्का मारलकै तोरा हन। ला डार कर दै छियो गे मौगी घोकतनी कोनो गलती से भऽ आ गेल। गलती से अगर भेबो करे तो ता रुकल रहते नहीं तो हाँ काकी चलो हम ससार दै छी नहीं, अच्छा गलती डॉक्टर से से देखा दै डरे छी भागि निकाल दे लेलक भाई डर डरे भागि गेलै भौजी निकाल बाहर निकाल निकाल बाहर अपना ओकरा निकाल दे बाहर भाई हम ओकरो डाँड़ हम तोड़ दै छी गे मंगला मारत हमरा गे नहीं मारते निकलू ना केना मारते निकलो निकलो my गे my बच्चा धिया पुता ने जते गलती करते ते ई गलती करे से ई गलती गे करे मौगी पीठ पर आइया हमर हमर पीठ पर आइया गलती करे खन्ने आ आबे दही सरवा के आबे दही हैं? देखो झगड़ा झाटी से किछु नहीं होय वाला छै अरे बजर खसुआ चल चल अरे जब गलती होते से करबै भी तऽ देबो रे ई साल के हम डाँड़ तोड़बै हम एना नहि छोड़बै अच्छा ऐसे बदला सही ई देतौ हमरा बूढ़ माय के रार माय के हमर डाँड़ तोड़ देलकै हन बदला सही यो मंगला बुआ हमर बात सुनू कथी हम बात सुनू कथी बात सुनू एक तऽ अपना से गलती होइए गेलै आ अहाँ जे डाँट जे फिर तऽ दुनू बगल से एक गलती भऽ गेल तकर बूढ़ के शरीर है बूढ़ के हड्डी है ज्वाइंट होतै अरे धिया अच्छा पुता बौआ है तऽ टूट जाए तऽ ज्वाइंट माँ हो जाइ मंगला हम इलाज करवा दै छियौ हड्डी नहि कतौ भेट तऽ बानर के हड्डी लगा देबै ओ बानर के हड्डी लगवा देबै बौआ तोरा हमर घर वाला तोरा डाँट तोरा कुत्ता के हड्डी तोरा लगवा देबो सही बात सही बात ए, ए, जा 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 डाँड़ के बदला हम डाँड़ तोड़बै नार के बता ना वो की हमरा माय के परल छोड़ देलक आ भागल ले ले गलती भइल गेल। गलती केना गलती केना भेलै? छोड़ के खड़ा करे काकी के केना गलती भेलै? साइकिल चलावे में। अरे अबै छलिए कोटा में से 4 गहूम उठा क, एक त उ डीलरवा जे पोता 2 महीना के कम में देलक हमरा गहूम चाउर, आ वएह जे माथा में टेंशन घुस गेल रहे क, बेचारी पर ध्यान नहीं देलिए आ तैयो देखलिए झटका में साइकिल में घंटी नहीं होता। अनुराले चल अनुराले चल। है जाओ चाची, है जाओ चाची, ब्रेक फैल है नहीं सुनलकै धक्का। अच्छा कमजोर है एकरा सुझाय नहीं दे कनी कनी। उहे ना कहै छी आय एना नहीं हेतै। चल चल थाना पर चल, थाना पर चल, मर्डर केस के केस करबै। मर्डर केस करबै। कम बमाज बोलो बौआ रे, कम बमाज बोलो बौआ, कम बात खत्म कर दे बौआ, कम बमाज कला, कम बमाज कला। गलती भ गेलै दोसर बात में फिर से हेतै। एक त रार छली आ ऊपर से डांर तोड़ देलक हमरा, से रहता त तेलो लगा के सब पिछड़ दिता। भौजी हम सेवा क देब अहाँ के। अच्छा ए कहलन काके अब की करथिन, जेहन हिनकर मंगला बेटा तेहन इहो बेटे होते। अब गलती तब खो देने है, अब जे खर्चा पानी लगते से बौआ। खर्चा पानी नहीं, ई बुढ़िया के जब तक डांट ठीक नहीं होते तब तक सेवा पानी दवाई बिरो गोटी आ ये डारे बथे बुढ़िया मरते तक सुई सरा सब करे पड़ते। बात कहिया सही बात कहिया। कथी कही कथी? देख अपना माय के हमरा यहाँ छोड़ दही, हम ही सेवा पानी करे बढ़िया तरीका से कन्या के जैसा। पता हमरा आय रुपया नहीं है, आय रुपया नहीं है रे। तोरा लंका छोड़त हमर बेटा। बाबू बाप हे का डांट टूटले हगनी मुतरी के करबे ते ओकरा। क्या गलती क्या के गलती है ओकरा भरपाई त करही पड़तो ना। मंगला ल जा ल जा कहां ले जाइए? अरे ले ना, जे खर्चा रुपया लगतै ना। खर्चा ना अभी से इलाज बारी सबटा तू सब करबी बुझली सबटा। अभी से बुढ़िया मरते डारे बाते तक सुई सराद क्रियाक्रम सब तोरे करे। अच्छा ठीक ठीक, ताई के मन रहतै रहतै। हां एते रहतै। चल चल मम्मी चल चल ये कन्या ये ओने जब बाद में पर्दा पोस करे ले जब हम पर्दा पोस। हां ये निकास बारी द कहै छथिन तखन लेके जाथिन ना बाबूजी। अहाँ जा हम कोना ले जेबै, अहाँ महिला छियै, महिला हो के महिला के ले जेबै ना। अहाँ जाके निकास करा दियौ ना। अरे लेके जाओ ना, हमरा खाना पीना बनावे के लेट हो रहल है ना। कन्या के लगे ल जा बाबूजी लेके जा। तू बैसले छ बिना मतलब के ल जा हां। सरवा कहीं के आफत के बुद्धि माथा पर जरा रखले हन तब झेल ना झेल दुनू प्राणी कराही आब आ हम चललियो चलियो हम। ए आपस में सब लड़बे करब, हमरा जल्दी लड़का चालू नहीं त नुए फटा। जल्दी का जाही ना जल्दी ले लेके जी लेके जी। बुझियो हमरे थमा देलके, हमरे थमा देलके। आई ये बहु पता त तोर लही तू आ तब हगनी मुतनी करे तै के दोसर से त वह हमरा करे पड़ रहल। की कहै छी लेनी के देनी पड़ गेल। हे भगवान कोन एहन गलती क देलियै जे हमरा एहन दुख भेल। दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै, की देख रहल छियै? देखलियै बेचारी के धोखाधड़ी में जे डाँड़ तोड़ि देलियै आय आ तकर देखियौ सजा भोग रहल आ बेचारी के अब जब तक डाँड़ ठीक नहीं होतै तब तक हगनी मुतनी नीक बेजाय सेवा पानी सबटा हमरे करे पड़तै। अगर मरि गेलै बीच में तो सुइयो सराद हमरे करे पड़तै बुझली। ताहि दुआरे कहै छी अपने सबके गाड़ी घोड़ा चलबै छी सड़क पर तऽ सावधानी से चलाउ, नहीं तऽ एहने दुख अहूँ सबके पड़त बुझलियै। लेनी के देनी पड़ि जायत।